की कर देले छै बच्चा आर जे छै ने आबै छै तऽ उछल पान करै छै हाइट ज्यादा रहै छै तऽ बच्चा आर। अच्छा तोरा एगो बात पता है? की? अरे उ रानी झा करके एगो गाना गेल के रहा, ब्लाउज के बटन खोलू खोलू यो सजन हमरा ब्लाउज के बटन, सुने रे नहीं सुनले? अरे बड़ा बवाल भ गेले रहा, तो ओहि लए कऽ हम कुछ कहै लए चाहै छी। हुनकर कुछ चीज हमरा पास आयल छै फेसबुक पर, और सब सुनू, फेसबुक पर हुनकर जे छै से कुछ चीज वीडियो लाइव एलखिन रहा, और वीडियो लाइव में कुछ शब्द एहन एहन शब्द अभद्र शब्द बोललखिन, ओहिसे हमरा कोई दिक्कत नहीं, अपना कोई दिक्कत नहीं छै, लेकिन फिर भी आब हमरा पास शब्द एलै हन, ओ बोललखिन हन ओहिमे लाइव में चूतिया साला, मौगा और अन्यथा बहुत कुछ। वो वीडियो क्लिप हम अहाँ सबके आइ नहीं देखायब, ई वीडियो क्लिप हम काल्हि देखायब, सिर्फ जानकारी के लिए आइ हम बता रहल छी। और हुनकर गाना का नहीं, गाना नहीं देखायब कियाकि बहुत बात छै, हम सिर्फ हुनकर लाइव। तो नैना रानी झा जे छै हुनका से जो हमरा इतना रिक्वेस्ट यऽ, अगर ई बात अहाँ अपने मुँह से बोललियै कियाकि वीडियो क्लिप हमरा पास आयल यऽ, हमरा से अहाँ कोई आपत्ति नहीं यऽ, अहाँ बहुत नीक गायिका छियै और अहाँ से हमरा बहुत पहिले आइ से 1-1.5 साल पहिले पहिल बेर मुलाकात भेल रहा, मतलब अहाँ हमरा नहीं चिन्है छी, हम अहाँके चिन्है छी। तो हमरा ई के छै अहाँ से रिक्वेस्ट यऽ, अगर शायद पूरा वीडियो के क्लिप अहाँ हमरा दऽ सकै छियै तो हम ओहि चीजके पब्लिक में निखार दिए जो की चीज ओरिजिनल बात की छै। मतलब हमरा चूतिया या साला या मौगा केकरा कहलकै से तऽ नहीं पता छै ने, कोई पता नहीं, हाँ लफ्ज भए गेलै, तऽ हमरा नहीं पता छै केकरा कहलियै अहाँ, तो हमरा सुना पता नहीं चलै छै। तो हम एहि तरह अहाँ से रिक्वेस्ट यऽ जे अहाँ अपन वीडियो हमरा व्हाट्सअप नंबर पर डिस्क्रिप्शन में नंबर देल छै, नंबर पर व्हाट्सअप नंबर छै, ओहि पर अहाँ हमरा अपन वीडियो भेज सकै छी कि ओरिजिनल बात की बोललियै रहए ओहिमे जे शब्द छै। तो हम एतने कहै लए चाहै छी। और पब्लिक लोग जतेक छियै रानी झा के गलत नहीं समझियो, कियाकि रानी झा भी अपना मतलब मन से ककरो गायर नहीं दे सकै छै, वो भी एक सिंगर छियै। और ऊपर से हुनका कहै के छै कि हम मैथिली है या भोजपुरी है हीरोइन बनै लए चाहै छथिन ओ, तो एहन अभद्र शब्द केना बोलि सकै छै, कियाकि पब्लिक एगो भगवान स्वरूप छै। 1 मिनट रुक जाउ, हम अपने ठंडा पी लेब। ठंडा छै ठंडा दिमाग रहै छै। तऽ रानी झा अहाँके प्रणाम करै छी, ओरिजिनल चीज हमरा दियौ और ओरिजिनल चीज पब्लिक के देखाइए, कियाकि अहाँके नाम लए के बहुत लोग कोई कहै छै एफ I R करि देबै, कोई कहै छै एफ I R करबै करबै, कहै की छियै सीधा कऽ दियौ ने। तऽ एक लड़की छियै, एना नहीं करैके चाही। कहै छै मिथिलांचल, मिथिलांचल मतलब साफ सुथरा, कहाँ से साफ सुथरा भाई? अगर घर का बेटी अगर कुछ गलत कदम उठावे तो ओकरा झाँप ले के चाही, उघारे के नहीं चाही। लेकिन गायर हम कथी ले ककरो देबै हमरो तो गायर नहीं देब हमें। रानी झा अहाँ के हमरा दिल से सपोर्ट या, और बस अगर कनी ककरो अहाँ गलत कहि देलियै चूतिया साला शायद, तो इतने रिक्वेस्ट या उ चीज वीडियो भेज दियौ तो हम अहाँके फुली सपोर्ट कर, और नहीं तो हम कुछ नहीं कहै चाहै छी। बस इतना छै कि एक बार लाइव आबि कऽ फेरसँ माफी मांगि सकै छी अहाँ, और हम काल्हि कहब और भी बात है, आइ हम नहीं पूरा कह सकै छी। हम वीडियो के साथ काल्हि साथ में आब, अगर अहाँ तक वीडियो पहुँचत राति तक में तो जरूर एक बेर हमरा से संपर्क करू और वीडियो हमरा पास दियौ, ठीक है। और जतेक श्रोतागण जतेक लोग हमर जे छै से रानी झा के सपोर्ट में छी उनका लाइक करू, कियाकि रानी झा बहुत अच्छा सिंगर छै। राम बाबू झा उनका साथ में गीत गाबै छथिन, हम देखै छियै बहुत हुनकर अच्छा अच्छा लवरा रे लवरा एहन एहन गाना आयल छै, बहुत नीक लागै छै, हम बहुत अच्छा से सुनै छियै। और 5 दिन पहिले विजय एंटरटेनमेंट सँ हुनकर प्रोग्राम के विकास झा जी के साथ हुनकर वीडियो आयल रहै प्रोग्राम को, दिल्ली में शायद रहै कि पता न, सेव नहीं पता है, वीडियो देखने छियै हम, तो बहुत नीक छै। तो हम एतने कहै लए चाहै छी कोलका टाइम काल्हि लगभग में हम वएह 2-3 बजे के लगभग वीडियो हम छोड़ब। डिस्क्रिप्शन में जे छै से हमर नंबर छै रानी जी, अहाँ लऽ सकै छियै और वीडियो छोड़ू। और ओरिजिनल बात की छै से हमरा बताउ पब्लिक तक, हम चाहै छियै पब्लिक से अहाँके नाता नहि टूटै। पब्लिक एक माँ बाप भगवान स्वरूप छियै, तो पब्लिक से कभी भी अथी नहीं, तो ठीक है पब्लिक के ओरिजिनल बात कहू। जे दूगो लोग अहाँके गलत कहिया तो लोग कहै छै कि ईट के जवाब पत्थर से, तो अहाँ ओहि पत्थर से नहीं दियौ, गाली गलौज नहीं, ओरिजिनल चीज दियौ। बस इतने लए कऽ समापन करै लए चाहै छी। Bye bye, see you, tata. 1 minute रुक जाओ, टाटा नहीं, हमरा चैनल के सब्सक्राइब कर दियौ तब बाद में देखल जेतै। सब्सक्राइब कए दियौ तऽ नया नया चीज अच्छा अच्छा चीज अहाँ सबके बीच में आबैत रहतै, आबैत रहतै ने। तऽ सोना उना बेचै छी ने? जी जी। तऽ अहाँ अपन प्रचारो देबै हुनका? प्रचार हिनकर कहैके मतलब छै कि रिया ज्वेलर्स छियै हिनकर, कतऽ छै सहरसा बलुआहा मे? सहरसा बलुआहा। हाँ, तऽ हिनकर छै। तऽ अहाँ सब जे भी अगर सुरतागंज जतेक नजदीकी वाला छै से आओ खरीदू हिनका सँ। देखै छियै ठंडा पिला देलखिन और दिमाग ठंडा करे गेलै। चलू ठीक छै, और लिअ, हमरा ठंडा पियौ सब। हमरा चैनल के सब्सक्राइब करू और घंटी के टन टन वाला के जरूर दबाउ और लाइक जरूर करू। रानी झा के जतेक सपोर्टर लोग छै सब लाइक करू। ऐसा ज्यादा कुछ नहीं कहू। जय मिथिला, जय मैथिली।